जे 2 दिन 4 दिन भूखल रहै छै, पेट काटि कऽ रहै छै। अहाँके एक दिन अखनी नहि मिलल खाइ लए तऽ चलि गेलियै अगना अगना मांगै लए। ई जे छै छोटकी मायके लाबि कऽ एहिठिना कऽ बैठेने छै आ अपना पलङ्ग पर बैठल रहै छै, नहि काज काज करतौ एको। माइयोके बैठा कऽ ठुसबैत रहै छै, अपनो बैठा कऽ ठुसैत रहै छै। लागै छै ओकरे सएह कमाए कऽ राखि देने छै। दाइ सएह तर ओहिना बैठ। बड़की दाइ कथी भेल? कतऽ गेलै हमर बेटी? हमरा कथी बेटीके पारा करै छी अहाँके बेटी कतऽ गेल नहि गेल? कहलियौ दाइ की हमरा बेटीके दियादनी छै तऽ तूहो तऽ हमर बेटिए भेलै ने। चल एकर खाइ लए दे, हमरा भूख बेटी सँ के लगैए दियादनी पेट हमर। हमरा बेटी नहि कहू ने तऽ आगि लगा देब देहमे, बुझलियै कि नहि? दाइ एहन बात किया बाजै छै? बेटीके दियादनी बेटिए नहि भेलै? हम तोरा कखनो कहलियौ जे हमरा बेटीके दियादनी गोतनी छै? हम तऽ गोतनी कहलियै जे हमर दियादनी। बेटिए छै हमर ने। माय मरि गेलै जे हम दोसर मायके माय कहबै? आँय आइ हमर एना माय किया पाँच बाजै छै? फेर हमर देह छुए छै, काली नागिन जकाँ करने रहै छै। देखी ने मेकअप, देखी ने जंतर मंतर, पता नहि की जादू टोना करैत रहै छै। काल्हिके ई घरमे की उत्पाकी करतै नहि करतै। जहिया से ई एलै तहिया से हमर घरमे फतक नहि होइए, बरकत नहि होइए, जेना जेना करैत दाइ रहैए। गे गे, एना तऽ जे छै से हमरा कोइ नहि कहलकै रहए, लेकिन आइ तक तू जे छै से तू एहन बात किया बजै छै? हम कहलियौ कहै कि- छी। अच्छा सब छोड़, कनि खाइ लए दे। खाइ लए? हमरा भूख सँ धिपले लगै। दाल देबै आ सटले रहत मुँह पर खाइ लए। बेटीके किया ने कहै छियै बना कऽ देतै? आँय हम नौकर छी बना कऽ देब खाइ लए? आँय अच्छा कह सकै छै दियादनी ने दियादनी कोनो बातके कोनो हेतौ तऽ तू हमरे पर झाड़ै छ। जाइ छी हम, झाड़ै अपने छै। से लऽ कऽ खा लै छी। अपने से फेर घर जाइ, घर जाइके जरूरी नहि छै, बुझलियै? खाना ताना नहि मिलत, खाना ताना नहि छै घरमे। बहुत होइए ने तऽ बेटीके कहू अपन बना कऽ खियात अपना से हाथसँ अलगमे। गे दाइ। ठीक छै। गे हमहूँ तोरा माइए लगोगे गे। एहन के छै माय बाप के, माय बेटी के रिश्ता जे छै माय से बेटी बहुत के अथी रहै छै, रिश्ता प्यारा हाँ, रहै छै। हाँ, केहन तो अपन पत्थर के- खून, अपन खून के रिश्ता छै। अपन माय के, हमर माय बाप हमर नैहरा में छै तकर रिश्ता छै। अहाँके रिश्ता पत्थर के छाती की छौ करब? गे, एको रत्ती नहि पिघलै छौ। पत्थर छाती गे, छै। हमहूँ तऽ जे छै कहै छै भूखल के खाना दी आ पियासल के पानी दे गे, पुण्य हेतौ गे। अहाँ सनक पियासल के तऽ पानिओ ने दी, बुझलियै? कंठ मे ओहिना छटपटा कऽ मरि जाय, बुझलियै? करब से नहि जानि, कतऽ बेटी के हम जाउ से जन्मेने नहि छियै आ निपुत्री कहीं के बेटा किए ने जन्मेलियै? बेटा जन्मैतियै तऽ रहतियै आराम से। दाइ। बेटा पुतोह लए बेटा के नाम नहि ले। बेटा के नाम ले। आइ अगर हमरा हमर लागैए कि बेटा बेटो रहितै। अहाँ खा गेलियै चिबा अगर नहि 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 नहि, हम कोनो डाइन छी? एहन बात किया बाजै छै? अगर नेंगरो खोर एगो जे कोरियो कन्हा भगवान एगो बेटा हमरा दऽ देते रहए, ई दोसर के दुआरि, बेटी के दुआरि पर आबि कऽ हमरा ओलो ढोलो नहि एहन सुनतियै कोइ रहए। किया जे निपुत्री छियै? एहन कोइ किया जे एकेटा बेटी तिल बिछनी के जन्मा लेलियै या आ तीनटा बेटी ओना जना तना भसा देलियै या एकटा बेटीके नीक घर पढ़ि लागल तऽ एतऽ आबि कऽ डान डब गाड़ने छियै, खाइ छियै एहन बात मुफ्तके रोटी तोड़ै हमरा छियै। खा देगा हमरा भूख सँ। हम कहै छी भला आदमी यऽ ने तऽ चुपचाप चलि जाउ ओना बाहर जाउ, टोला पर माँगि चाँगि कऽ खयबै। एतऽ घरमे नहि छै, खर्चा सटि गेल छै। हरिये हरिये थरिये थरिये टांग पथारि कऽ खयबै। तोरा जे छै से नीक नहि हेतौ। हँ नीक नहि हेतै। तू भैंस भैंसके सरा साँपके सरापला से लाठी अथी भऽ जेतै, पता नहि हम की कहै छै, कतऽ गेलै छौड़ी? जीवन जाने कब खो गया, मैंने ऐसा मार दीदी। देखा कि कुछ कहलू हो की? गया। माय कतऽ गेलै? माय कतऽ गेलै? माय के पहरा लेने छियै। माय आबै छै बेटी मरे ना, पूछे लए बात बेटी छै। कतऽ गेलै आ माय बेटी आबै छै हमर माय कतऽ गेलै। माय के ठीका लेने छियै। हमरा काम काज से फुर्सते नहि रहै, अहाँके माय के पहरा करै देखलू अहाँ अखनी डांस करै रहियै तऽ काम काज से फुर्सत, पुछलू तऽ अहाँके कोन चीज भए गेल से? अरे बाप रे, डांस करिए कि कुछो करिए, हम अपना अंगना में करै छियै। तोरा कथी लागि ई हमर अंगना नहि छै ने। हमर अंगना नहि छै, तोर अंगना छै। चुपचाप रह, हम कुछो करिए, डांस करिए। उएह तऽ अहाँ से कोन चीज हम पूछि देलियै? अहाँ पुछलू कि माय कतऽ गेलै। ठीका नहि लेने छियै, बुझली कि नहि? जो चुपचाप रह तऽ हमरा ओते दिमाग नहि सट। मर तू खाइत कतऽ ने टहलै लए कतऽ गेली? कहीं कहीं के गए कतऽ से मांगि। बताबै छियौ, बताबै छियौ। मर तू अंगना मे बैठ के खेती की खेबो दाइ अंगना मे बैठ कऽ? कथी भेलो? कानै छी कथी? की भेलो बोल की ने। कहियौ, भूख से हमर पेट में लगल जेनाकि कुलबुल्ली पोछवी लागल छै। धरि लेलकै पेट। जब देखै छी, जब खाय ला मांगे ला एलियै जे हमर हमर बेटी माय के कतऽ देख छै। आइ हमरा पड़ै आइ ओना चुपचाप सुनी ने, कतऽ से मांगि चांगि कऽ भिखारी लाबलकै। कहलियै कि हमर बेटी कहाँ छै? कहलकै हम के जाने गेलियै। कहलियै दाइ के खाय ला दियौ। हाँ। तब गारि दिअ लगलै। की कहलकै कोन कोन गारि देलकै? ई कोन कोन गारि दै छै, हमरा आब ओते बुढ़ में रहैया, याददाश्त नहि रहैया। हाँ। बहुत खराब खराब ओहिके कथी बाद बेटी शराब करि देलक जे बेटा नहि छौ, ई नहि छौ। कथी फेर हम बेटी अपने करि से जाइ देलकौ? छलियै खाय ला लै ला हाँ। तऽ ई घर बंद कऽ देलको, नहि जा देलको। तऽ तऽ भूख से नहि रहल गेलै तऽ गेलियै हन घर मुत्ता अंगना। खाय लए गेलियै तऽ घर बंद कर देलकै। तऽ घर मुत्ता अंगना गेलियै हन तऽ दालि भात तरकारी देलकै खाय लए। हाँ, एना भीख मांग मांग के खो। परसल लगा लगा आ खैलियै। बेटियो के खिया अहाँके- हमर सियाने नहि, दादा बैठ कर कऽ जा। तऽ तू अहाँके कुर्ती लाज शरम नहि भेल? अहीं टा घर छी कि हमरा हमर माय कथी लाज घर में शरम जरे हेतै? खाय तऽ अहाँ घर हमरा में कथी गेलियै? लाज शरम हेतै? जकरा लाज हेतै तऽ सब चलि जेतै। अहाँके हाँ? सैक के मेला हमरा नहि लाज- खोल खोल। हमरा अहाँके सैक के मेला खाइए? हमर सिया के कमेला खाइ छै। वएह तऽ पूछै हमरा छी। लाज कथी के हेतै? हम लार पर नहि सुतल छियै जे हमरा लाज हेतै। लाज हमरा सुतल लाज हेतै छी, कहीं चलि लाज जेतौ। सुतल छी तऽ हमर माय के आगो मरा कथी लए पड़ैए? आगि हमरा कथी लए पड़तै? पड़ैए ने, तब ने चूरू घर भर पानि मे बंद डूबि कऽ मरै लए नहि केना हेतौ? बोलतै झूठ? हाँ? एने सुन। हाँ। कर्जा खैने छै तऽ। झा काहे हमरा एगो बेटा नहि भगवान तू नहि देलकै खाइ नेंगरो चुप लूला। हमे छियै ने सब। निपुत्री छै, तोहर दियाद एने दिया सुन। अथी करै। निपुत्री एतऽ निपुत्री से हमर चलि जो। माय के नहि कहि सकै छी, समझ गेली कहीं ने? एना देखी, एना छुछुनरी कुछ भी लाज नहि छै बोलै छै तऽ। तोरे धरलक, तोरे तोरे धरलक। हमर माय मांगि मांगि कऽ छी, हमर माय छी। मैं देखी केहन काम हाँ, तऽ करलको, ये लोग केहन काम हाथ मांगि कऽ लाबलको। मांगि कऽ मांगि कऽ नहि लाबतौ तब? हमरा कहै छौ हाथ दू रात न तऽ हाथ हम तोरा तोरा के मुँह पर दऽ जुबान धए तोरा छोड़ देबो, हमर माय के घर लगे। हाँ, कथी भेल बौआ? अरे समझाबै नहि छी। की समझाबू? कथी ओकरा भेल? समझाबू ने, ओकरा ए, समझाबू। अपना निर्लज बात छी राखने रहे अपना बच्चा लग, कहियो गेलै मांगि के देखियौ तऽ कहियो। गए में मांगि के हमर तब की एने मांगि के लेलक कि नहि ओकरा कहलकै पता कि से दुनू टाका तऽ कथी लए रखले छियै? कहलकै कि से देलकै हमरा खाय लए। दल- बौआ दुनू टाका किया कहै छियै? एकरा कहियौ ने दुनू निर्लज के काम छी। अखन है हमरा किया की कहू? भेल? हम किया ओकर कहब? भागी लेने छियै। की भेल बौआ? ई सब कोनो नहि काम भेल, एतबा टा बात हम बच्चा रखने रहियै खाय गेल बुढ़िया। बुढ़ हम अहाँके नहि नहि ओ देलकै हन अहाँके है, माय, ई ओ सब घर माने मुत्ता निकल के माय। ले, ये घर मुद्दा ओकरा ने नाम छै। नहि ओकरा पुत्र तऽ भेजा दियौ तऽ कथी रखने? हम हम कहै छियै चलि जाला, चूरू जा, भर जा। पानिओ मे ने डूबै छै। जाउ ने। मरै छै चूरू भर पानि मे डूबै। हमर घर वाला के काल्हि कोइ उलाना देतौ ने तऽ नीक नहि हेतौ। हम कहि दै की छियौ तोरा करबी? के देतौ उलाना की पर। हे गे, देखबी तू? सुनही देखबै। देखबी, लाज नहि छौ? नाचि कऽ देखबी, नाचि कऽ। हम नाचि कऽ नहि देखबी। मांगे लगलियै, नहि मांगे लगलियै खाय लए। ओ अपने मुने जे छै ने हाँ। कहलकै कि से ये खा, भूखल मुँह अथी लागि रहल यऽ, बेटी कतऽ गेल? हम कहलियै बाजार गेल। तऽ मुँह किया सुखल यऽ? भूख खैबै कनी खा लिअ। तऽ हम कहलियै अच्छा ठीक छै, तऽ देलकै लऽ खाय लए। हम अपना देलकै। अइलै देलकै केना तऽ खाय अइलै लए? कथी लए कहै लए? हैं? नहि ओ हमरा कहलकै कि जे आइ रहू, तऽ हम रहू। कहलियै नहि, तऽ थारी लऽ कऽ चलि एलियै, वएह लए कहै लए आयल हेतै। वएह लए कहै लए एलै। अहाँके कथी लए आगि हमरा पड़ैए? हमरा कथी लए पड़तै? अहूँ- माय छौ तऽ माय कही के सम्हार। अहूँके माय कहियो बूढ़ हैत ने, से अखनी किया? जवान यऽ ने। ओकर बेटा पुतहु मरि गेलै। अहूँके मरि ओकर जायत, बेटा मरि पुतहु जायत, दम- टेंशन नहि लियौ, मरि मरि जायत। जेतै तोरे कहने से हो दाता मरि हाँ, जेतै। तब कोन चीज? केहन जेना हमरा हमर बेटी मायके के झूठो के दियादनी आगू अथी छै। करै छियै ने, ओहिना अहूँके मायके एकरा हैत। नीक नहि अच्छा हेतै। अच्छा हाँ। उ अहिना तोरा की हमरा हम अपना तोरा जे छै से डोरे माय मार के पड़ि जेतौ। तोरा माय के ताहि मतलब देखिहे तू डाइन छी? हाँ डाइन छी। तब बुझो तो एकदम एकदम तेरा नतीजा हेतौ, तू डाइन दुर्गजन छी? हेतौ तब बुझिहे। हाँ? हमरा दुर्गजन हेतै? तब एतऽ जे तऽ बैठल जेबे बैठल करब। रोटी तोड़ै छियै सएह के हमर कमैला तऽ तोहर बड़ा कमाइ अथी छै। लाग छौ। अखनी अकाउंट से टका निकाल के दै छै, भरि पर्स टका छै, समझली? तोहर से भरि कमाइ पर्स खाइ छौ। भरि पर्स तोहर से टका छौ ने, कमाइ जो ने खाइ छौ। टका पर सुतिय, गद्दा पर सुतिय, जो ने तू तोरा लाज जो ने नहि छौ, हमरा तू कथी कहै लाज? छी। तोरा से मुँह लगेना, तू तोर केना माय कहै से छी मुँह हमर- लगेना, हमर कुत्ता चाचा से मुँह कमाइ लगेना हेतौ, बुझली? छोड़ि देलक। एहन घिनौना काम कहैत रहियै अपना कनियाँके जे एकरा जल्दी से पठा दै लए हमर गाम। नाम से किए बेइज्जती करेली? तोरा कोन चीज के कमी है देखिए, है देखिए, है देखिए कुत्ता जकाँ केना। हे समधी, ए ई तऽ नाक कान एगे कटा रुक देने जाएगे। छी। हे कनियाँ, औरो हमरा कहैके मतलब एकरा मने अपना मायके एते दिन से किया रखने छथिन? आ रखने छथिन तऽ बुझाबै किया नहि छथिन? तऽ कते दए आबै आइ बाबू? 10 गोटे के बीच में जे छै से घरमुट्टा के बाबू हमरा जे छै से एकदम अथी कऽ कऽ के बेइज्जत कऽ देलक। जतऽ हमरा कहलक? सब दिन इज्जत होइत रहए। की कहलक? कहलक जे एहने एहने समधिन होइ छै, एहनो एहनो ठाम लोक सम्बन्ध करैए। समधि? जाइ छै हमरा एहिठाम की जाकऽ कहि मानि रहल लिअ, छथिन? हमर जे छै से मतलब अथी करैए, एक दिन होय, 2 दिन होय, समधि तहन 10-10 दिन की जाकऽ कहि रहल छी? जाकऽ हमरा दाता दिनकर एगो हमरा संतान नहि देलकै, तें ने हिनका सबके दुहारिमे छियनि, हमरा बेटीके दुहारि। आ से ही अपना बड़की पुतोहके सिखा कऽ जाइ छथिन जे बुढ़ियाके नहि खाय लए दिहन, पियै लए दिहन। सिखा हम कऽ। सिखा कऽ जाइ छी। कहिया सिखेलकै? हम सिखा कऽ आँय? हिनका हमरा अहाँके खाय घरमे लए जे नहि ठूसऽ लए दै छी तऽ बैठ कऽ ठूसू एगो ने। गप कहू, हम मार्केट गेली, ठीक छै? तऽ माय कहलकै कि मम्मी कहलकै कि से खाय लए गेलियो ने तऽ नहि देलको खाय लए, तऽ भूख लागल रहतै तऽ की करतै बूढ़? बाबूजी तें के सुनू मांगि तऽ लेलकै। एकर माय छै, ई सबेर सकाल बना कऽ देतै ने खाय लए? हँ, ई बात तऽ सही छै। कहियो नहि खाय बनबै छै। खाय लए बना आ कऽ बता, मार्केट गेलियै? खाय लए ई बना कऽ गेलै? तब के गेलै? देखलियै ने अहाँ सोझामे हम बनबै रहियै खाय लए। हमे जे खाय कहियो बनेलियै खाय लए ई नहि एगो बनबै बात छै, कहियनि? हमही बनबै छियै सब कहै छै दिन। कि नींद ने माने टूटल खाट आ भूख ने मांगे दोसर ए, घर। नौटंकी नहि करो। हिनका दिमाग छै, लोक अधो पेट एक भूखलो रहि जाइ छै, लेकिन इज्जत के इज्जत बुझै छै। एकरा इज्जत जाके के जे एतै सौंसे ने गाँव उखाड़ै मंगने लए। फिर हमरा कथी के कमी यऽ? हैं? माय। नहि बनेनाइ बनेनाइ दुनू किया झगड़ा कहै करै छै तऽ छै? बीच में जाके मांगि लेतै। हमरा हमरा कहलकै, कहलकै हमर देवता नियन ससुरो के जे लोग बेइज्जती करलकै, कहते एना किया तू करै छियै? तोहर दियादनी तोरा देख कऽ जरै छौ, हमरो देख कऽ वएह चढ़ा देने तऽ कोइ नहि कहलखिन, सब हम बाहर निकलै एना छै तऽ नहि बहुते छै। प्यार करै छै। बहुत एना नहि होइ छै जेना तू सोचै छी। कथी करै छियै फुसुर फुसुर समधिन समधिन कथी करै छियै? कहलियनि अगर हमरा जगह पर अगर हिनका संतान नहि रहिते तऽ जे दुर्दशा हमरा साथ भऽ रहल छै इएह दुर्दशा हिनका हेतनि रहए, तखन सोचथिन जे की अरे तऽ हेतनि रहए। दुर्दशा होइतै तऽ हम की करितियै? अंगने अंगने जाकऽ मंगनाइ शुरू कए दैतियै कि एहिठाम जे छै से हम जे छै से हमरा अगर पे अथियो नहि रहितै, भोजन नहियो भेटतै, तऽ तैयो तऽ हम बुझतियै पहिने जे की अहाँ सबके मतलब विचार यऽ, हम भागि जाइ कि रही, लोक पूछि लै छै। एगो इंसान से एहन चलि रहै जाइ छै। छै जे 2 दिन 4 दिन भूखल रहै छै, पेट काटि कऽ रहै छै। अहाँके एक दिन अखनी नहि मिलल खाय लए तऽ चलि गेलियै अगना अगना मांगै लए। आ कहिया समझाना आबै छै? सब दिन आबै छै। अहें दादा संस्कारी रहियै तऽ गेट कथी लए लगेलियै? खाय गेट कथी लए? करनी पर, तोरा करनी पर, तोरा करनी पर। कहलियनि कि हिनकर बड़की पुतहु कखनो नहि हमरा बेटीके देखऽ चाहै छै, ने हमरा एना करथिन, अलग कऽ देथिन, भिन्न कऽ देथिन हमरा बेटीके, तहन हम चैनसँ रहबै, हम नहि कतहु घरसँ निकलबै। घिन कए देबै तऽ हुनकर पेट भरल हेतनि? आँय? हँ हँ। घिन नहि करै छियनि तऽ पेट नहि भरै छनि? माने एक तरफ ई मांगि मांगि कऽ हमर नाक कटबै छै, बाबूजी तकर की घर कहिया? घिन घिन बाबू की कहिया? की कहिया? की कहिया? अरे ई की कहतै बुढ़िया तऽ दू दू गो खेल खेलाइ छै। कथी एक तऽ हमर घिनेने फिरैया मांगि मांगि कऽ, ऊपर से कहै छै जे हमरा लागल छै ससुर पुतहु घर में जे तरुआ आर देखलियै छन छनाइ छै, लेकिन जो ने चोरा के नहि ने तऽ बात में लगा हमही लोक आब ए, कनिया ए एने सुनू तऽ, अहाँ के छियै घर के मालिक छियै जे बेटा मे बेटा बिन जेतै ना। करेबै? आँय? के छियै घर के साउस? साउस छियै हमर जे बिन करेबै? सास नहि छै, हमर आँय? माय छियै। माय छौ तऽ माय के मायके कही की मतलब होइ छै आइ। पता चलबै लए हुकुमत एतऽ नहि। आँय? एतऽ जे खाइ छौ दू वक्त के रोटी मिलै छै, हमर ओहो घरवला नहि नहि भेटतौ। कमबै छै? घरवला कमबै छौ जी, एकरा मतलब भिन्न अरे करै छौ। ठीक छै। तब कोन आँय? चीज? एक घर के लोग उजाड़े लए, एगो घर उजाड़े घर नहि बुजुर्ग लै, होइ छै, घर के सम्हाले अरे वाली कनिया, तऽ अहूँ उजाड़े तऽ लए। घरवला हमरा नहि खेबै, हम अपन माइक देबै खाय आ लए। तऽ ठूस ने मायके, दही ने अरे ठूसा तो ने। ठीके ने कहै छै, ओहो माइए के देबै तऽ समय पर खाना बना दियौ, ठीक छै, एहन नहि नींद आबे देथिन ने। लगतै। हमरा तऽ नाक काटै जाइ जा छियै जा ओकर तऽ हम थारियो इएह दऽ बात देबै। कहब। हँ। ओकर थारियो दऽ देबै आ कनि चाह जाइ छियै, ओ कहलकै हँ हँ जाओ। अरे, दऽ देबै, थारी दऽ देबै, थारी एक माय छुल्ली जो।